सिरकट राजा जे रहत तऽ गेलन पंडित को तऽ बेटीके जन्म भेलनि तऽ कहलखिन जे हमरा बेटीके दिन ताक दिअ, केहन दिन है, केहन लक्षण कर्म है। बेटी भेला बहुत दिन पर, चनरकट के बहिन भेलनि ना सिरकट राजा के बेटी भेलनि। गेलनि तऽ पंडित कहलखिन जे अपने के बेटी के तऽ सब बड़ा लक्षण कर्म है, झोंटा हाथ पिट्ठी लात अढ़ाई गो ईंटा बेटी के सौतीन लग के बास है, अढ़ाई गो ईंटा ढोएला होत बेटी के। हुनका पटरा में हे उचरल। कहलन जे बाप रे, 12 बरख पर देबे सेबे गो बेटी भेल आ सेहो हमर बेटी सौतीन लग के बास करत, हम बेटी के सौतीन लग न धरब, अढ़ाई गो ईंटा ढोअत हम सौतीन लग के बास न करब। कहलखिन जे कुछ सियान भेलनि बेटी तऽ एगो गाछी में घर बना कऽ खूब बढ़िया आ एगो नौकरनी के चाउर चूड़ा लऽ कऽ धऽ देलखिन ओहिमे, माने ओतेक न 10-11 के रहनि बियाह करे वाला, तब जे सौतीन लग के बास रहे तऽ ओहिमे धऽ दे। सब दिन नौकर अपन ओहिमे बियाहे नौकर न करब जे सौतीन। हाँ, बियाह न करबनि जे सौतीन लग के बास हमरा बेटी के अढ़ाई गो ईंटा ढोअत। कथा सुनू ने। अढ़ाई गो ईंटा ढोअत। कहलथिन जे ओहिमे चिड़िया बना कऽ देतै या खतै, हम बेटी के सौतीन लग के बास न देब। रहैत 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 आ सब दिन राज सुवर्ण ओहिमे शिकार खेला जाय एहि जंगल में। हाँ, सब दिन शिकार खेले जाय राज सुवर्ण। एक दिन जे प्यास जे ओकरा लागल, प्यास जे लागल, प्यास प्यास जे लागल कि राज सुवर्ण नौकर के से रे नौकर, जो तब पानी कनिका लागत पियब। कहलखिन ओ राजा साहब, नौकरबा, एहिमे तऽ न है केकरो घर दुआर या न ककरो देखै छथिन, तऽ जो न देखियही लिखल के बात हुनका जे रहनि करम में से तऽ बेबे कलनि, जो न देखियही। तऽ आयल तऽ ई तऽ कुमार रहत, ओ पोस पाल के ओ सुन्दर एक नम्बर, उहे नौकरनी बना कऽ नहि ने अपन रहत बैस कऽ खात। कहलथिन जे ओ नौकरबा पानी भर लेलक। कहल वह चिउटी के धारी वह न देखलक जे तऽ एम्हर आदमी नहीं तबे- चूड़ा, हाँ। चूड़ा हुनके घर से निकलल वो चिउटी। चिउटी कहलकै रे, एहि धारी धने जो जाबे मनुख के बास नहीं ताबे केना है, हम कहाँ से? हाँ, तब उहे चुट्टी धैले हुनके घर में पैसा आयल तऽ पानी एक लोटा भर लेलक नौकरबा आ देख लेलक, उहे दुनू गोटा रहल। नौकरबा न किछो कहलक। धो राजा साहब, एगो लड़की बड़ा सुंदर है, एगो नौकरनी है आ घर दुआरी बड़ा सुंदर है, ओही में रहै छै। तऽ आइ तऽ साँझ भऽ गेल, अन्हार भऽ गेल, काल्हि अइहे तऽ हमरा देखा देबै। तऽ कहलकै हँ राजा से, आ ओकर तऽ बियाह रहै भेल राजो सुवर्ण के, देखा देबै तऽ हँ मालिक, देखा देब। आयल तऽ आहू दिन के अखनी छुधरा मर्दावा सबके बियाहे भेलै तैसे की। आयलन, कहलखिन अहाँके की वजह से माय बाप बियाह करब? तऽ नौकरनी कहलखिन जे बियाह न करथिन तऽ की की वजह भेल, की बात भेल, की रास्ता से अहाँके धऽ देलन? तऽ की रास्ता भेलनि? कहलखिन बाप हिनकर जे झोटा हाथ पिट्ठी लात अढ़ाई गो ईंटा ढोला सब तीन लग के ए बास आब ने जे सुन आबत ने जे सुन ताहि से ओहि वजह से हिनका एहिमे धऽ देलकनि। तऽ बियाह करथिन तऽ बियाह न करथिन तऽ केना नीक निर्वाह चलतै? राज सुवर्ण कहलथिन, दिन ठेकान दऽ देलनि, बियाह कहलथिन हे अखाढ़मे बियाह कयलनि आ शाममे मधुश्रावणी पड़ि गेलै। तऽ कहलथिन कि जे तऽ अपना ब्राह्मणके ससुरेके अन्न खाइ छै, चाउर चूड़ा फूल पत्ती सब चढ़ै छै, तऽ हम अहाँके सब किछो पठा देब। हुनकर घर बनैत रहनि। अहाँके हम सब किछो पठा देब। बियाह कऽ कऽ गेलनि। ओ की कयलनि जे बिसरि गेलनि हिनका एहि नहा खायके। कहलथिन माथा उथा मिलके घर अङ्गनामे एगो चन्दनके पेड़ रहनि आमके, ओहि तर केश एना मीर कऽ नहा खायके लट छिटकायले बैसल रहत। लट छिटकायले गे चिड़िया, जे ई तऽ 15 दिन ससुरेके अन्न खाइ छी आ राज सुवर्ण कोनो गुआरके नाम हुनके नाम पर रहे से जो कहियही जे राजा तब किछो न पठेलक, एक सुख चावल लऽ ले आ बदल ला जे हुनके नाव पर दे। तब कहलकै दोसबा जे रहै राज सुवर्ण रहे, ओ तऽ हमर दोसे छथि। ई चाउर ले ले जइयौ, हम दै छी चाउर। नौकरनीके चाउर आ एक झभा दूध देलकनि, जे ओ लऽ कऽ ताबे कहबनि अपन करथिन। आइ आब ओहीमे 15 दिन चलैथिन। नौकरबा रहे लागल, रहैत रहैत रहलनि। फेर ओ आब ई अन्तिम दिन, अजुका दिन माथा मिलले आ रास्ता ताकस जे आब आता न अलनि। चटक जे रहनि, हँ, अथी की कलथिन, फूल पत्ती भार डोरी नहाय खायके सब जबैत रहे। तब घर जे बनबैत रहता, देखलनि, कहलनि जे रानीके हम चौ गाछीमे बियाह कऽ कऽ अयली से किछो न बनैली। झब दऽ कहलनि मरबारीके जे पटोर एगो छाप दऽ, आ सोनारके कहलनि जे 5 गो सरफी दऽ, आ जे फूल पत्ती होइ छै चोङामे धऽ कऽ आ पठा देने। चटकके देलथिन। चटक आयल, काँय काँय करे लागल। कुम्हारके भोज रहे ओहिठमा। तऽ सौतिनिया जानलक जे ई दोसर बियाह कऽ के आयल है, तकरा लए चुनरी हँ, तऽ आब खोलत तब ने सौतिन के आब। ना, तऽ सौतिन पहिले छपवा न देलक। हँ, वो ओकरा नौकर कहल गेल, कहे नौकरबा जे मालकिनी, मालिक तऽ दोसर बियाह कैल है। घर जे बनबैत रहे से नौकर सब तऽ बक झूठे कहते। ई देखू ने, पटोर छपैलन, असरफी देलन, चोंगा बनैलन। चट्टा के कहलथिन जे आम के पेड़ है ओहिठमन गिरा दियौ। ई की कयलक, सब ओहिमे जे सब पिट्ठी लात झोंटा हाथ 2.5 गो ईंटा छपवा देलकनि सौतीन, आ मोड़ कऽ चोंगामे धऽ देलकनि, आ ओ कह कऽ कहलथिन ले ले जा। सौतिन उ छापे वाला के कह है जे हाँ। छाप दी। हँ, ओहि मरबाड़ी के जे एना एना कऽ कऽ तब ओहि चोंगामे दिअ हो कहि आयल। की जाने गेलनि। आ 5 गो सरफी कहलथिन जे आमके जे पेड़ है ओहिठाम रानी बैसल रहै छथि, ओ रहत जे रास्ता तकै जायब तऽ किछो राजा न पठेलक। माथा से गेलहुँ चिड़ियाके न पठेलनि। ओ चटक के ओहिठमा भोज, कुम्हार जे मरि गेल है से भोज खाए लागल, ओ फोफी छूटि गेल घोंघामे। की कयलक, ओ चटक के घोंघा पानि लऽ कऽ आ ओहि रानीके एना जे बैसल रहै से चानी पर उझिल देलक। घोंघा ओहि ला दै छै। उझिल देलक तऽ कहैया, ओ कहैया रानी जे चिड़िया के चिड़िया, राजा जानी हमरा न है असगुन भेल, देखे न ई घोंघा गिरा देलक आ घोंघा से एक घोंघा पानी माथा पर गिर गेल है। अहाँके अहिना होइए, अहाँ अहिना होइए। चाउर चूड़ा सब जे निहट गेला। हुनकर घर बनैत रहे राज सुवर्ण के, निहटैत रहे। नौकरनी ओकरे में जा 2 दिन एक दिन सब निहट गेलै, मायो बाप न देलकै। पहिले गौर न पूजलन ओही दिन। आब कहै छी ने, कहै ने दी, सुनू ने। तऽ कहलथिन जे चिड़िया तू जाइ छै तऽ 2 गो लबै छै, आ दुनू गोटा जाय तऽ 10 रुपैआ तऽ दुनू गोटा करत है। अहाँ कहाँ बुढ़िया पहिले मधुश्रावणी में गौर पूजलक तब ने शराब। आब न, आब न कहै छी, बिसरल न ने छी आब। तब कहलनि निकलतन तब ने गौर पूज कऽ निकलतन, जे तऽ जनै छी जे राजा न है, आ राजा जे होय तऽ हमरा बकार न दे। उजरा फूल से गौर पूज कऽ निकलल तऽ उजरा फूल मंगा लेलक आ कहलक कि जे हे गौर, एकटा हमरा विश्वास नहि जे हमर राजा होय आ राजा से हमरा बात होय, फेरू हमरा भेंट जे होय तऽ हमरा कंठ दे। आ उजरा फूल से पूज लेलक आ दुनू गोटा निकलल तब हमरा कंठे न दिया जे हम राजा से कोई हँ, राजा से बात करब। तऽ एगो ईंटा उठेलक, आधा जे उठबै तऽ कहैया जे सिरकट पहले 2-4 दिन नौकरनीये कमाए। हँ, देखे तू तऽ इतना न कहली जे बौआ तू नौकरनी जे इतना कमाई छे तऽ चल हमहूँ ओही में हमहूँ जा तऽ हमहूँ उजरा तऽ असगरे बैसल रहब। उजरा फूल से गौ पूज का कंठ वरदान मांग लेलक आ निकलल। तऽ ओ पढ़ैया ई रानी, नौकरनी तऽ ना पढ़े जे सिरकट सिरी चढ़ावल चनरकट देल बनवास राज सुवर्ण ब्याह लिखला ना प्रकार हे ईंट माथा चढ़ाव। तऽ नौकरबा सब सुनलक तऽ कहैया, ओ राजा साहेब, ओ लड़की जे एगो अलैया के दिन नौकरनी अबै छलैया से ओ राजा एना एना पढ़ै छै कि राजा एगो सुना देलक। नहि नहि, ओकरा कोठरीमे बन्द कर न कही ओकरा धरेला। आब ई हुनका बन्द करल, नौकरनियो रहल। आब उबलैत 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 रहलनि तऽ वरदान मंगले रहत उजरा फूल से गौर पूज कऽ। तब ननद के कहल, कोनो ननद रहनि कि घरमे सास रहनि, तकरा नौकरनीये से पूछलक जे ई कथी ला न बजै छी, तऽ केहन हँ बजैत रहे। हँ। तऽ कहलखिन करनी कहलक जे उजर फूल से गोर पूछ के चल आयल। हाँ, पूज का वरदान मंगलथिन जे एक राजा न है आ राजा तऽ कंठ न दिया। तऽ कहलखिन हमरा छिंजल आन दे आ लाल फूल आन दे। तऽ कहलन गौर के जे हे गौर, हम तऽ अहाँ से वरदान मंगली जे एक तऽ राजा न है आ एक राजा से भेंट हो तऽ कंठ न दिहा। तऽ आब राजा से भेंट भेल तऽ अहाँके हम कहै छी कि वरदान दिअ जे हमरा कंठ फूलत, हम राजा से बात करब। तऽ ओहे कहलथिन जे पूज कऽ तऽ बात भेल। कहलथिन जे असरफी पठा देली अहाँके, 5 गो पटोर पठा देली, तऽ केकरा लिया पठा देली, किछो न भेटल। तऽ आब ओ डिगडिगिया पिटाबे लगलन। तऽ कुम्हैनिया के बेटा की बेटी हगले रहे तऽ कोठी के कान पर धऽ देले रहे। तऽ कह ई अहिला राजा कहै छै गोटा रहलै या चोंगा वएह कोठी पर धऽ देलियै, भारसी झोका देतै। अहिला राजा खोलै छै तऽ सौतीन पिट्ठी लात झोटा हाथ 2.5 गो ईटा। रे नौकरबा, ई के छपायलक? तऽ बड़की मलकिनी छपबैलक। तऽ हुनका तरहरा देलक आ हुनका लेके रहै लागल। छुटलै ना ने, केना बिसर।